Hitler Diwana. एखन देख रहल छी हिटलर दीवाना के मैथिली कॉमेडी। साला कुटी सारी करैत करैत दिमाग खराब भए गेलै। रे छोड़ा, तू घुमा सब ना, हम कुटी काटै छी। हमे नहि घुमेबा, हमे पढ़ै लिखै छी, हमरा नहि आबैए ने घुमबल। हम तू लगा हिस्सा दै नहि छै। लेबही? नहि, हिस्सा तिस्सा तऽ बादमे लेबै। हमे नहि नहि, पढ़बै। काटऽ पड़तौ अखन। मुर्गा छुबन करलो, मारबो एके बजा देतौ, अखन हडिये गुडिये। अपना नहि पढ़ल सब ना हम कुटिये सानी करबै रे। अपना नहि पढ़ल तऽ हमहूँ की कुटिये सानी करबै? हैं? हमरा तऽ भेज दै छलै। सानी नहि करबै। वही सर तऽ हम किया पढ़बो से काट बता। काट। ना ना, तू काट, हम थाकि गेलियै। देख कते कुटी काट दे, देख ले कते कुटी छौ। नहि, अरे हमे तऽ बेसी नहि बोली काटबै। बेसी बोली मारबो थप्पड़, घुमाइए दू। अखन बुढ़बा छेबो नहि केलौ, अंडा ने बुढ़बा बचा लै छौ। आइ तऽ बुढ़बा छेबो नहि केलौ। काटबो तऽ काट, नहि तऽ हमे जाइ छियै इसकुले। हाँ तऽ जो, हमहूँ नहि काटबै, जो। हमे इसकुले चलि जेबै। ना ना, जो जो जो, अपन जो, हमहूँ नहि काटबै। भने बुढ़बा एते कभी छोड़ा लगेबे नहि करलकै जे हम कुटी काटबो। तोरे नाम कहि देबो, तोरा तोरे नहि आइ मारि काटै लए खिएबो। कहलकै कोनो हमरा आइ हम काटै लए तोरे कहलकै, मारि हमरा खिएबो। नहि किछो करै लए कहै छै। तोरे हम मारि खिएबो। बुझै छै ई छोड़ा पढ़ै छै तऽ हम एकरा नहि किछो कहबै। पढ़ै छी तऽ तू कोनो बड़का अथी बीसीएलआर भए गेलही? एखन नौकरी नहि ने पढ़बै भेलौ। तब ने बनबै DCLR। ई घासो नहि लगा सकै छी? तऽ घास तऽ लगबै छियै, तऽ तू कहै छै कुट्टी काट। नहि तऽ हम थाकि गेलियै, तू दू बेरी घुमा नहि सकै छी? आराम कर ले, हम तऽ खार छियै। तऽ देखी तऽ ओहि घड़ी तब हिस्सा नहि देबो। अगर जे हिस्सा देतौ, ओकरे हम कपार फोड़ि देबो मारि लाठी से। आ तोरो हिस्सा तऽ तोरो हम हम नहि छोड़बो। हिस्सा तऽ हम पहिनिये लिखा लेबै। हमरा से हमरा नहि एखन धमका रहल छी। ठीके छै, कोनो बात नहि, हमे जा रहल तऽ छी। पहिनिये लिखा लेबै हिस्सा। ठीके छै। ठीके छै। केना लोग छी तऽ बुझि जाय, एखने तोरा हमे छै हड्डी गुड्डी तोड़ि देबो। कुट्टी काटबो तऽ काटह, नहि तऽ हमे जाइ छियै। कतऽ तू? हम पढ़ै लए जेबै। बेसी बुझी। हम पढ़ै लए जेबै। सब दिन हम कुटी हमे कहि देबो, भैया आयतौ तऽ कहि देबो। सब दिन हम कुटी हम काटबो। भैया के कहि देबो। सब दिन हमी कुटी काटबो। भैया के कहि देबो, तू अपना कह दे जकरा कहते भैया की बड़का हिटलर छियै। अरे अरे अरे, तू सब कथी लए लड़ाइ करे जाइ छी रे? नहि नहि। तू एक विद्यार्थी पढ़े वाला छै, ओकरा जे तू मारै छी, ओ बता तऽ, ऊ पढ़े वाला छै, तू ओकरा किया मारै छी रे? मारबै ने, ऊ हिस्सा नहि लेतौ भैंस। तू ओकरो बुढ़वा के मारै छी रे? अरे अरे। ए, चोट लगै छै। तू ओकरो देखला तब हम भूल जेबा। जा भैंस। बड़का भैया छै कि तब हम ऊ पढ़ लिख के कलेक्टर बनता अरे बुढ़वा खा कहाँ कहाँ। सब नाम भैंसे चलेबै। तू ओकरा मार ले, सब नाम मारै छी भैंसे रे? हाँ? मारै छी तू किया ओकरा रे? ऊ पढ़े वाला तू- विद्यार्थी, कलम चले। कुट्टी नहि काटि सकैया। कुट्टी तू कटबै भी, कुट्टी का आसानी करबै भी रे? तू तू क्या ना खाइ भैंस आबि गेलै। भैंस में हिस्सा नहि लेतै। भैंस भैंस एखन सब भैंस देखबै। हमरे छियै। आ हिस्सा जहिया बटेतै तहिया। तू अखन तू ओकरा किया पढ़ै लिखै वाला छै, तू पढ़ै लिखे पैसा नहि तऽ हमरा किया नहि स्कूल भेजै रहै हमरा? कुट्टी कटै भी रे? हमरा किया संतरा भैंस चरबै रहै? आँय? किया तू कुट्टी कटै भी रे? आँय, हम नहि करबै। रुक, आय तोरा मारि के भाई ना। जा रहल छियै। आइए तोरा सबके, रुक, सबके कुट्टी सानी कटबै ने तोरा छोड़ाबै छी तोरा सबके। हमे जे बजै छियै तऽ हमरे से बड़का भैया अपना भरि दिना घूमैत रहै छै, कुर्ता पजामा लए कऽ छै, भरि दिना घूमैत नेतागिरी कर रहे घुरते। हमे जे भरि जिंदगी कुटी सानी करियै जा रहल छियै। हम ओतै घर जमैये रहि गेल, ससुराले जा रहल छी, ससुरालेमे रहै छियै। एगो गाड़ीके चक्करमे छै, ससुरालो नहि जाय लए दै छै। आइ तऽ गाममे रहि कऽ सब काम कहलक हमरे करै लए। कतऽ छी रे? चल चल, हमहूँ जेबै घूमऽ। हमरा ओहि गाँव चल। हँ, हेबै ओहि गाँव जेबै। चल ओतऽ चल, नहि रहना छै, चल तऽ। मोबाइल लगै छौ गाड़ी खराब भए गेलो रे। मोबाइल रातो भए गेलै रे, गाड़ियो खराब भए गेलो। आब केना जेबही रे? एखन तऽ बहुत दूर छै हमर ससुरारि रे। तू कनी गाड़ी बड़ सुन्दर छै रे, तू देखा दे तऽ गाड़ी के की भेलै हन। टेम्पू आब नहि ने मिलतै, टेम्पुओ बन्द भए गेलै तऽ। गरौल आरमे टेम्पू बन्द भए गेलै तऽ, बलुआरमे टेम्पू बन्द भए गेलै तऽ सब छै। गाड़ी के की भेलो? तीन चार छोकरी गाड़ी पकड़ तू, देखो चुकी भेलो नहि भेलो गाड़ी के। देखो खराब भए गेलो। चल गाड़ी घर के नहीं, चल चल, तू पीछा धकल धकल। अरे बा, गाड़ी तो बड़ वजन कर छोड़े। कहाँ धकलै छै हौ? धकल धकल धकली, खैले नहि छी रे। चल ने ससुरा में तरवार खिया देबो रे। नहि धकलै छै। तरवार खिया देबो हमरा ससुरा में, सेबै तबै दूध में बनल हेतै से सब खिया देबो। आरो थाको गेलियो। नहि धकलै छै। आरो दम ले ले। चल हे ये ने देखै छियै हे टोला छै चल टोल पर रहि जेबै रातिमे बड़का तऽ राति बहुत भए गेलौ कतौ टेम्पुओ नहिए मिलतौ आ गाड़ियो एहि गाम देखै छियै इएह गाममे रहि जेबै चल बॉल वाला रोड छौ जे चलै नहि छै रे कहाँ देखलै छै हो ई गाँवमे छुछे लगै छौ बॉले छै की रे गाड़ी हमरा आरके खराब भए गेलै हन भाय रहऽ देबै आइ रातिमे गाँवमे अनजान लोग के कहूँ रह दियो अरे हमर बकुआ घर छै नहि चिन्है छियै देखने तऽ नहि रहिए कहियो तोरा अरे हमसब सब दिना बाहर बढ़ै छी की देखबै ए गोली वोली रखने हेबक तब नहि नहि तऽ से चेक कए सकै छियै नहि हो गोली आर आइ काल्हि के जमाना ठीक नहि छै बुझै छै ने तऽ नहि रहऽ देबै अहाँ सब अच्छा चलो पहिले देखल जेतै चलो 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 फेर गुरुवार हाँ चलो चलो देखल जेतै गुरुवार भगेतै नहि ने नहि चलो ने हम छियै राजा गाड़ी हो देखै छै खराब भए गेलै हन। हमरा गाड़ी खराब भए गेलै हन। हाँ चलो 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 ससुरारि जगह छलै। बड़ छह सौ धक्का दे चॉकलेट खिएबो बिस्कुट खिएबो धक्का धक्का चल रहो कहलकै चलू चलू रहै लए दए देबऽ कहाँ देखै छियौ रे कना भागि गेलै रे अरे देखै छौ कहाँ रे वएह लगै छौ मुरकटा डरके आ करोना आरके डर से छै अपना आरके नहि रहऽ देलकै युवक तऽ भागि गेलौ आ चल करबी की चल हमरा ससुरारि चल अरे 1 बजे 2 बजे धार हेल जेनाइ छै चल गाड़ीके एही पारमे छोड़ि देबै आ नहि तऽ ओहि दऽ कऽ घुमि कऽ चलि जेबै चल आब तऽ जाइए पड़तौ एहि गाँवमे तऽ नहिए रहऽ देलकौ चल लेबै अरे ई बरगाही के साइड सुति रहले रे आइ साला आइ काल्हि मुरकट्टा के एतेक हल्ला चलै छै रे करोनो बढ़ै छै ई मुर्गा हे रे हे रे तू क्या सुत हे रे जाय के न रह रे कहीं चलि तोरे बाल बच्चा के उठा के लए के चलि जेतै हे रे तू ओकरा उठा बुढ़ले हाथ हे हे उठा ने हे रे की बोले हो हे रे मुरकट्टा के शोर छै तोरा नहि पता छौ आइ काल्हि मकई बड़का बड़का भए गेल छै रे आइ एकर दारू आर पियै छी गाजा पी लेलही रे ना ना अरे लगे तू गाजा पी लेने छै रे बरगाही के शायद ई तऽ एना तऽ अपना हमरा आर के गांव के लोग देलकै हन पहरा करे ले ई तऽ लोग बचबा आर के उठा के ले चलि जेतै रे अरे बरगाही के काट शायद देबै रे। चल जेतै तऽ काट आँय? देबै 8 बजि गेलै 9 बजि गेलै आब आब मुरकट्टा के बेर भेलै बच्चा आर के उठा के लए जेतै बलफ नहि बरै आँय? देखी तो ने बलफ के की भए गेलै रे? बरछ वाला आइ जोरिया छियै लेकिन कनि कनि जोत देखाइ छौ हाँ। बुझली तैयो जगि कर अभी एना सुतबी तऽ हाँ, बौआ ना, मारतो सुतियो खूब ना। पिटतो रे तऽ अपना के तीनू के जिम्मेवारी देने छौ रे जिम्मेवारी छै अपने आर अपना मरनाइ। दुआर पर सबके लाइन सेट कर दे और को छोड़ दे ना ना कभी तऽ एना करबो करबो नहि। गाँव मुखिया जी उजड़ि मारबे जेतै। करतौ हाँ, पंचायती में रे तोरा हमरा के तीनू सबके दरमाहा ने बाँटि देने छै रे 10-10 हजार रुपया अपना आरके जिम्मेवारी छै ने। सबके जिम्मेवारी छै बाल बच्चा के तू सुतबी बरगाही हाँ, ई साइ सब सुतिये रहलै तऽ भाइ। आँय? तोरा तोरा बेसी नींद लगै छौ तोरा बार बार जगबै छौ फेर सुत रहै छै रे। नींद लागे छौ तोरी आँय? के बड़ा दिन दू दिन आर हिये तेन तू आर की करे छौ हैं, तू है, हाँ, सुतै- तू मारक जगह अब हमहूँ सुत रहबो तू बड़का सुतै छी हमहूँ सुतै छौ हट तोरा सुतबी तऽ हमहूँ सुतै छौ हमहूँ सब सुतै छौ, हम फरार पारे लगबो जब कोई विचार नहीं जाओ। आब बुझाइ छौ बुझली आब चलि एलियै लगै छै इएह दुआरि छी रे दुआरि दरवाजा सब तऽ बंद छै रे चल चुपचाप एने साइडमे कतौ गाड़ी खाड़ कऽ दै छी या या तऽ कतौ गाड़ी खाड़ जोर से धकाल धकाल ए भाइ जय गाड़ी धकाल रे इएह छियै दुआरि भाग जा आब देखै छियै कतौ कोइ गुरु जागल तऽ नहि छै घर दुआरि तऽ बंद छै रुक हम फोन लगबै छियौ फोन लगबै छियौ रुकि जाउ तू मोबाइल स्विच ऑफ बतबै छै आब की करबी रौ घरमे नाठी लगल छै एना जे छै भी चोर चोर कहि कऽ मारैए लगतै मारऽ लगतै ने भाइ यौ सबसँ बढ़िआँ है घरमे चल एहि घरमे नुका रह अपना ठीक छै अखन कोरोना वायरस चलै छै एहि घरमे नुका रह आ जखन 4 बजतै 4 बजे अपना आरके भागि जेनाइ छै या या तऽ या जल्दी जल्दी नुका नहि तऽ घरमे तऽ भूसा नहि रहै रे बियाहमे आयल रहियै अरे लगै छौ हमर कनिया शायद बुझै रहै जे मतलब आइ एतै तऽ इएह घरमे चौकी देखै छी मच्छरदानी आर लगल छै जाजिमो छै बिछायल रे जाजिमो छौ बिछायल रौ इएह आरामसँ दुनू गोटा सुति बैठतौ लेकिन ई ध्यान रखिए ई नहि सुता जे बड़ा भोर भए जेतौ बुझी तब तऽ बुझी एत मारि लगतौ जे अपना आरके खैरियत नहि रहतौ। 4 बजे एहिठाम से भागि जेनाइ छै आ फोन कनियो नहि लगै छै, तऽ एक बेर देखै छियौ लगा कऽ ट्राई मारि कऽ, कहीं मोबाइल चार्ज तार्ज में लगेने हेतै। एक तऽ दहेजके चक्करमे हमर ससुर जे छै मोटरसाइकिल नहि देलकै, बुझलियै? ओहिके चक्करमे हमर ओ बुढ़वा जे छै मुझरका हमरा कहियो ससुराल नहि जाय लए दै रहै। आ देखियै आइ चोरा के एलियै तऽ कनिया सब दिना फोन करै रहै जहाँ चलि आउ चलि आउ। आइ हमरा भैयासँ लड़ाइयो भए गेलै, देखली ने कुटी काटै खातिर लड़ाइ भए गेलै। आ तामस से एलियै, कहलियै जे बेरा ससुराल आज कनियाके फोनो नहि लगै छै। हम तऽ कन्हूसँ नहि छी, ओनहुसँ मारि खाइ के एलियै हन, लगै छै आब एनहु मारि लगैवला छै। एहिसँ बढ़िआँ हेतौ तऽ 4 बजे ध्यानसँ देखी। हम तऽ थाकल छी, कुटी तुटी काटि के एलियै। सुत तू ओने, सुत ओने सुत, हम कातमे सुतै छियौ। अरे कोइ तऽ धरा के तोरमे घुसि देने छै, बुझि गेलही? सुत। मच्छर किया तेल छै रे? उपाय सब मच्छरदानी तोही रखने छी रे? उपाय मच्छरदानी फाटल छै रे, फाटल छै, लगै छौ मच्छरदानी फाटल छौ। वही छौ हमरा कनिया के फोन उरो लगै छै 50 टाका रखै देती है फोन लेता, काल्हि फेर फोन नहि करतै। आइ हम कष्ट काटि रहल छियै ओकरा खातिर, हम जे छै एते दूर से एलियै। हमरा की पता रहै जे एहन हमरा लफड़ा पड़ि जेतै। हमरा घरे पर से जतरा खराब छै रे, आ साला तऽ मच्छर काटि रहलै हन। आ सुत सुत की करबही? आ मच्छरो तच्छरो काटतै तऽ। मच्छर आर काटै छै, सब गिरल जाइ छै। लगै छै भए गेलै की पहिले पेशाब लागि गेल हमरा। किछु पेशाब करि कऽ आबै छै, लाठियो आर कोने छै, कहीं कुत्ता बिलाइ चोरबा आर नहि मिल रे रे। लाठियो आर के लागि गेलै बड़का ही सही सब। काका हो, तू एतऽ कखन से छौ? हाँ, तू हे देखै छियै घर खुलल छै, तू नहि देखलो तखन से? नहि देखलो हो, कनि देखै लए जाते घरमे के छियौ। आइ बरगाही के तऽ चोरबा नहि लगै छै, मुरकट्टा आर तऽ नहि छियै हो? हमरा दू तीन गो छोरा सुतल छै, पकड़ के घींच के रुको वरना नहीं जा। दू आदमी जब तू बूढ़ छ, दांतो टूटले छ हो, कहीं तोरे न मारे लगा हंसुआ खुपरी खुपरी लाके। हम दू गो छोरा के बोले ना आवे छै जुबक, जीता जीता नहीं दू गो जुबक के बोले ना आवे छै, तुरंत एकरा हम इलाज करी। मुर्गा टाक दे बजा, एकरा हम इलाज करे छै। रुका, हमरा दुनू छोरा जुबक के बोले ना आवे जाते। हेरे छोरा साहब, हेरे हेरे उठिन, हेरे देखी तो घर में केना चोरवा सुतल छै। तू सब खाली सुतैये पर ध्यान दे छी भाई। उ चोरवा छै करो उठा के हेबे काका देखै छै फरे वाला पीसा हमर सुतल बैठल उठा देखा तूफान। आदमी देखलिए दू गो चोरवा घुसल छै घर में रे। चल बरगा है से चलते, कनी इलाज करिए भाई, बच्चा उठा के ले चल जा रे। चलते चलते, चल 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 चल। कमल मल छोड़ दी, कमल और छोड़ दी। जाबे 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 जाबे। हेरे देखी तब कोन दू गो चोरवा छै। हेरे गाना छोड़ा, हे में दू गो तीन गो सुतल छोड़े कहां या के घुस के घुसबी पहिले रे? हम्मे पहिने घुस, तोरा डर नहीं लगै छौ? ना, डर नहीं लगै तू यहाँ पहिने, तू यहाँ पहिने देख लिया कोन शेर। बोले के देखल देख के छियो रे, बढ़िया से हथियार हटा घींच के ना। हथियार रखने तो कहीं काट कुछ नहीं दूरी, खाली देखी पिस्तौल नहीं रखने छो गोलियो रे। अंदर घुस नहीं पड़गा, अंदर घुस ही नहीं ना, क्या करवाई थी रे? एना के टीवी बीमारी एकदम से जी के छी रे? चोरी चोरबा पकड़ के हैं? अरे भाई, अरे भाई, चोर सब छै, बाबू मार, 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 हे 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 पकड़ लो। मार, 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 ओ आवर छोटा हो ना, मार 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 त घरे में मार दे, मार, मार, मार। मार मार, हमरा भुसकालो मार दे, बाहर मारे। तोरा ये हम बोल बाहर निकल, बाहर निकल, निकल तू बाहर, निकल बाहर, निकल ए बरगाही से रे, एक बात एक बात समझे जी बार बार कहे छे रे बाहर हमरा मुंह ने झाऊ घारा हमरा प्रतिष्ठा बासी त के छेरो हम मर देवा लेकिन नहीं नहीं रखो तो मुंह घार रे मर देवा लेकिन मुंह घार रे अरे ई पर ये के छे बार बार कहे छो हमरा ये अपने को मुर्गा अरे ई त बकुआ वाला लगे छे रे अरे सर कतऽ रही रे आ साला सार तोरे बहिन तू फोन कर करो चोर हमें चले लियो फोन लगबो रे सार अपने पसंद रे रास्ता में गाड़ी खराब भए गेल अल्लाह तेरा सर पुरानो ने भुसकारा मिल ए हो 3 साल से नहीं आवत ए रे हो गलती भए गेल गलती भए गेल हो कर बहुत मार मार लिया हो हम मार खेलियो पहने किया कह देलो मार खेल आ मैं चल कर उठा के रे चल चल अरे बहिन छो ई त बकुए बड़ा के मार लियो साला अपना के चिल्ली नहीं रे अपने कुटुंब के मार लिया बाप रे हमरा गलती भए गेल हो दादा बोले चिल्लिया गाड़ी पे आते रहते पता मर रहे गाड़ी दोसर के गाड़ी रे हो गाड़ी नहीं चल के हम अपने कुटुंब के ना गलती कर लिए रे सोच विचार के मारे के चाही देखने के चाही मुरे हे रे ई अपने कुटुंब के मार ले हो बाल लगे से दम उम सुखाय छै की रे पानी आर ला, पानी। दाय के की जवाब देबही रे हो भगवान ई त पूरा नाश कर देलही रे मुंह त फाड़े छौ पानि और लान रे पानि आर लान हे। मरल दा सर जना करते भला से केस फौजदारी भाई ना, केस फौजदारी भाई। सर के जना करते अरे साला पानि एकरा हैत तऽ लाइक करब आओर हम कार्तिक कुमार बोलै छी ई वीडियो नीक लगल हैत तऽ लाइक करब आ सब्सक्राइब करब बेल आइकन के सेहो दबाबै लए नहि छोड़बै। कुमार बोलै छी, अगर ई कॉमेडी अच्छा लगल है तऽ यहाँ मिथिलाञ्चलवासीके तऽ सब्सक्राइब सेहो करब, बेल आइकनके सेहो दबाबै करबै। हम दीपक कुमार बोलै छी। नमस्कार भैया, हम लालू कुमार। अहाँ सबके अगर ई मिथिलाञ्चल कॉमेडी अगर अहाँ सबके बहुत अच्छा लगत तऽ चैनलके सब्सक्राइब करू आ बेल घंटाके दबा देबै सेहो, आओर नीक लगत तऽ देखते रहबै। मनोरंजनके लेल ई वीडियो बना गेल छै। नमस्कार। तऽ प्रणाम जतेक मिथिला श्रोतागण छियै मैथिली कॉमेडी देखैवला, हम सब गोटाके कोटि कोटि प्रणाम करै छी। हम हिटलर दीवाना। अहाँ सबके प्यार एहिना हमरा पर बनल रहतै तऽ एहिना नीक नीक कॉमेडी हम जे बना कऽ लाबैत रहबै। अगर ई कॉमेडी नीक लगल हेतै तऽ लाइक आओर सब्सक्राइब जरूर करबै। नमस्कार। हम विजय कुमार। ई मिथिला के कॉमेडी यदि अहाँ सबके अच्छा लगल हुए तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर जरूर करब और बेल आइकन के जराना दबाना नहीं भूलब। ई कॉमेडी के मेन पर्पस ई छलै कि एहि समाजमे जे पढ़ै लिखैवला छै ओकरो से ओकरा बेसी अथी नहि प्रेशर देल जाय। और ई खास करके ई कॉमेडी छै आइ काल्हि जे चलि रहल यऽ भय डर लोकके गाँव समाजमे कि ककरो जे कोनो अनजान आदमीके अपनो आदमी जे मारि खा लैए ने ओकरा कुछ भी करि दै छै, तेना ई कॉमेडी पर आधारित रहए। एगो मेजबान आयल छलै रहए गाँवमे, हमसब नहि समझलियै के छियै, ठीक छै ओकरा खूब हमसब मारली। ई सब भूल से ककरो लोग अपनो आदमीके मारि पीट देल जाइ है, अपने आदमी कुछ भी कहि देल जाइ है, ठीक छै। ताहि दुआरे हम अहाँ सबसँ विनती करब, कोइ भी काम जे करब ककरो जे अनजान मारै पीटै लगै छियै पहिने बढ़िआँसँ पहचानि लेब तब मारब, नहि तऽ ई नहि कि अपने आदमीके अहाँ खतरा नहि करि देब। धन्यवाद। हाँ तऽ अगर कोइ ससुरारि जायब तऽ कनियाके पहिले फोन कए लेबै, अगर जेबै तऽ जगा लेब आ राति बिराति कतहु भुसका आरमे नहि सुतब, नहि तऽ एहिना जे छै जेना देखलियै कॉमेडीमे एहिना मारि खेबै। नमस्कार। इएह छी मारि खाय वाला। नमस्कार। इएह छी मारि खाय वाला। मारि तऽ लगबे करत।